भैया यऽ। दोस्त हमरा तऽ बॉडी हैत ककरो, कहीं दूर से देखाई ना बॉडी। देखियो देखियो दोस्त, बॉडी देखबै यऽ। दोस्त अकेला पूरा जादव के चैलेंज दै छियै, आबि जा। ओके से प्रणाम अहाँ सब गोटा के। तऽ केहन छी अहाँ सब? आशा करै छी कि अहाँ सब गोटा बढ़िआँ हेबै। तऽ दोस्त आइ एग्जाम छी जे काल्हि हिन्दीके रहए, अहाँ सब देखलियै, तऽ आइ मैथिलीके छी, की बुझलियै? तऽ मैथिली हम आ एगो हमरा गाँवके एगो यऽ कृष्णा, ओ कृष्णा नहि जे अहाँ सब चिन्है छियै, दोसर कृष्णा छै, की बुझलियै? ओ कृष्णा रखने यऽ, दुनू आदमी रखने छी, की बुझलियै? मुकेश आर नहि रखने यऽ। तऽ हम दुनू आदमी, मतलब कृष्णा तऽ फोन करिकऽ ओकरा कहऽ पड़त, किएकि ओ कहलकै जे हमरा कनि घरपर काम यऽ, तऽ हम कनि देरीसँ आयब, अहाँ सब चलबै तऽ ताबे चलू। तऽ धूप रहए। फिलहालमे अभी हम हमहीँ टा जा रहल छी एग्जाम दै लए। तऽ ई लड़का सबके हम पहुँचबैके लेल लऽ लेलहुँ, किएकि धूप रहै ने, पैदल जाइमे बहुत दिक्कत होइ छै। काल्हि खुना देखलियै ने कते धूप रहै आ परेशान भऽ जाइ छै, ताहि दुआरे कहलहुँ एकरा आरके छोड़ि दै लए, तऽ कहलकै चलू छोड़ि दै छी। ताहि दुआरे हम आबि गेल छी, मतलब जा रहल छी, आबि गेल छी कहै छी, कुछोसँ कुछो हम बजै छी यौ। तऽ फिलहालमे अभी देख रहल छियै ने, लेट तऽ नहि भेल फिलहालमे ने, जे टाइमके पहुँचबाक चाही टाइम ताहि टाइमके हम अभी नहि पहुँचलहुँ, आधा घण्टा लेट भऽ गेल। एहि हिसाबसँ 9 बजे पहुँचबाक चाही, अभी 9:40 होइए। की कृष्णा 10 बजे तक आयत। चलू तऽ बनल रहू ब्लॉगमे, आगाँ देखियौ की सब होइए। दोस्त ऐ हट ना, देखै छियै ने दोस्त, चश्मा पिन्ह कऽ केतना हीरो बनैए। गाड़ी सब बहुत फास्ट चलैए, बुझलियै? एहि रोड पर इएह एगो खासियत छै, एते फास्ट चलै छै ने गाड़ी आर। पहिले जा देली गाड़ी, जा देली दोस्त। एते गाड़ी चलैए ने, बड़ दिक्कत होइ छै, बुझलियै दोस्त? धसऽ धसऽ दोस्त, एतऽ धसैके छै, मतलब नीचा नीचे छै इसकुल विद्यालय, की देख रहल छियै ने? एनाहितो हम इसकुल बतेने छी कई जगह पर छै। अहाँ सब यदि देखै लए चाहै छी इसकुल आरके बारेमे तऽ जाके देखू गऽ, बहुत अच्छा ब्लॉग बनल छै। एहिपर पूरे इसकुलके बारेमे पूरे स्टोरी बढ़िआँसँ बतेने छी। चलू तऽ बनल रहू ब्लॉगमे, आगाँ देखियौ की सब होइ यार। आइ तऽ एको स्टूडेंटो आरके नहि देखै छी जाइत। आइ बुझाइ कनि लेटे लेट लेट भऽ गेल की पता नहि यार, किछो भऽ गेल जाइ, ज्यादा लेट भऽ गेल। देखै छी ने, एकटा विद्यार्थी कतौ जाइत देख रहल छी। ओ सब ट्यूशन, मतलब ओ जे देख रहल छी सामनेमे आगेमे दूगो गर्ल यऽ, ओ ट्यूशन पढ़ि कऽ जाइए, ओहो इसकुलके स्टूडेंट नहि छै, मतलब अभी एग्जाम दै लए नहि जाइए जतऽ हमरा तक पता यऽ। आइ तऽ रहब अकेले, कृष्णा आयत ताहिके बादे, नहि तऽ बोरिंग बुझायत दोस्त। चलू तऽ बनल रहू ब्लॉगमे, आगाँ देखियौ की सब होइए। आइ नगर अकेले छी इसकुलमे, अकेले एग्जामो देब। चलू तऽ बनल रहू ब्लॉगमे, आगाँ देखियौ की सब होइए दोस्त। नहि इसकुल रहल जे आइ नवमा दसमा वलाके जाइ एग्जाम नहि छै, बुझलियै? 11वीं 12वीं वला टाके सिर्फ यऽ, ताहि दुआरे एते भीड़ नहि देखाइए। चलू तऽ बनल रहू, सर आर देखत तऽ बजबो करत। चलू तऽ बनल रहू ब्लॉगमे, पहुँचलाके बाद मिलै छी दोस्त। बनल रहू ब्लॉगमे। हमरा आरके एग्जाम नहि भेल लेकिन चलता है, बुझलियै? सब आदमी आबि गेल रहू। देखै छियै कृष्णा, नीरज आओर ई रहल मंजित, हमरा आरके चारू आदमी आबि गेल रहू, बट एग्जाम नहि भेल। एग्जाम एहि दुआरे नहि भेल जे हमर एगो जे सर मतलब छलाह ने, डेथ करि गेल, की बुझलियै? केदारनाथ सर, ओ बहुत अच्छा किशनपुरके रहए, जेकि बहुत अच्छा सर रहए। डेथ करि गेला, हमरे आरके कास्ट रहए यादव, की बुझलियै? तऽ डेथ करि गेल, इएह दुआरे अजुका जे एग्जाम होइवला रहए ने, ओ काल्हि हैत, की बुझलियै? गाना अहाँ सुनू यार, बुझलियै दोस्त? दिक्कत नहि करै छी, बुझलियै दोस्त? तऽ इएह मतलब अजुका जे एग्जाम रहए ओ काल्हि हैत, की बुझलियै? आ काल्हि तऽ जे रहए मतलब हेत ओ हेबे करत, ओहिके बाद मतलब जे ओ भेलाके बाद मतलब मैथिली हैत, की बुझलियै? फिलहालमे देखियौ आगाँ की हैत, किछु नहि कहि सकै छी। सब आदमीके नहि घुरऽ पड़ै छै। देखै छियै पीछोमे, पीछामे देखाइत हैत, देख रहल छियै ने? हम आशा करै छी कि देखाइत हैत सब आदमी, सब मतलब पूरे इसकुले बन्द भऽ गेल। सब सर जे छथि सब जात बुझाइए ओते सर आरके देखै लए। सरके कुछ होइ रहए, बुझलियै दोस्त? ओते तऽ फिलहालमे हमरा नहि पता यऽ की होइ रहए, की बुझलियै ने? सरके कुछ होइ रहए जेकि 2 सालके बाद रिटायरमेंट मिलैए वला रहए, होइए वला रहए, अभी नहि, 2 सालके बाद, बुझलियै दोस्त? दोसर दुनिया इएह देखी, सब दिक्कत छै। एहि बात दुनिया नहि देखी, गाना सर कहै चलू तऽ छै। बनल रहू ब्लॉगमे, आगाँ देखियौ की सब और होइए दोस्त। कनिया फोटो क्लिक भऽ रहल रहए, पता नहि एकर फोटो पसन्द आयल कि नहि। कहीं फोटो पसन्द आयल यौ? नहि आयल पसन्द। ई आगाँ घिचल नहि भेल। चलू हम अपना मोबाइल से खींच दै छी, आबि जायत फोटो। चलू तऽ दोस्त फोटो घिचलाके बाद मिलै छी, थंबनेल लए फोटो लऽ लै छी। चलू तऽ ताहिके बाद मिलै छी, फोटो घिचऽ दिअ ताहिके बाद मिलै छी। अहाँ सब आगाँ कतऽ बढ़ै छी, पीछा आबू। चलू तऽ बनल रहू ब्लॉग देख रहल छी। हमरा आरके चौक पर पहुँच गेलहुँ, की बुझलियै? तऽ फिलहालमे आब के वाई पी सोचै छी, के वाई पी ओ जायब, की बुझलियै? आब फिलहालमे अजीत फोन केने रहए, अभी हम तऽ चौके पर छी। तऽ आब जायब, खाना खायब आ ताहिके बाद के वाई पी जायब। फास्टमे चल, हमरा के वाई पी ओ जेबाक छै, बुझलियै दोस्त? धूप बहुत ज्यादा छै आइ, परेशान बड्ड हैत मतलब जाइमे। के वाई पी घर यऽ, बहुत ज्यादा धूप छै। देख रहल छियै ने अहाँ सब कते ज्यादा धूप छै? देख रहल छियै ने कते ज्यादा धूप छै? दिक्कत हेतै जाइमे, हम बुझै छी, बुझलियै? खैर, जाइके छै, बुझिए ने। क्लास कुछ कहियो दोस्त, ओ कथी कहि रहल यऽ? आगाँ देखियौ, आगाँ मतलब गर्ल सब जा रहल यऽ, की बुझलियै? आ ई हमरा आरके गाँवे छियै, आ ई गाँवेके छियै। ताहिके बाद गाँवेमे मतलब करि रहल छी, कते कॉन्फिडेंस देख रहल छी। देखियौ, कुछ कहै लए चाहिए, कहियौ आब, कहियौ आब, कहियौ। जब छोड़ी रहै छै तब देखा। कहियौ ने दोस्त, आब माइक लगेने छै, आब कहियौ ने। नहि, आइ सर डेट करि गेलै ने। ई सब पूछैए एग्जाम यऽ कि नहि ने। सर डेट कर अहाँ सबके तऽ हम कहलहुँ ने, सर डेट करि गेल, इएह दुआरे नहि यऽ। अहाँ सब तऽ भऽ गेल ने? अगर आरके दोस्त भऽ गेल, अकरे आरके बढ़िआँ यऽ। हमरा आरके एखन 2 दिन आओर लागत, 2-3 दिना जाइ छी। ठीक छै तऽ दोस्त, ओ जाइए दोस्त, ओ कृष्णो चलि गेल। आब हम नीरज यऽ, नहि, हम के वाई पी जेबै। हम नीरज छी, आब जायब क्लास के वाई पी। फिलहालमे हम कहिए देलहुँ। अजीत तऽ हाथ दूरे पर। चलू, हम देखबै छी अजीतोके, बोलिए दोस्त। चलू तऽ बनल रहू ब्लॉगमे, आगाँ देखियौ की सब। रुकू, अजीतके देखबै छी की करिए। दूरा पर यदि मिलत अजीत तऽ फिलहालमे ता चलि जायत। की करि रहल यऽ? माइक नहि लगेने छी अभी, आवाज नहि अबैत हैत दोस्त। माइक खोलि लेलहुँ, ओ लड़का कुछ कहि रहा ने, ताहि दुआरे माइक खोलऽ पड़ल। फिलहालमे यऽ कि नहि पता नहि, हैया यऽ। दोस्त, हमरा तऽ बॉडी हैत ककरो? कहीं दूर से देखाइ ने, बॉडी देखियौ। देखियौ दोस्त, बॉडी देखबै यऽ। दोस्त, अकेला पूरा जादव के चैलेंज दै छियै, आबि जा। देखैए ने की कहै छै। अच्छा, कस्टम, हम तऽ कहलियै रियल मे कहैया दोस्त। एना मे हमरा बुझाय, एना बुझाय। जोर से कहियौ ने, मोबाइल मे हमर माइक खराब छै यार। कस्टम से मैनेजमेंट कऽ देलहुँ। अच्छा, ओ पता सबटा जादा लाठी लए गेल। ओ गेमके बात करि रहलियै दोस्त। गेम बहुत तहलका खेलाइए दोस्त। यदि अहाँ सब फ्री फायर खेलाइत हेबै तऽ you I D R comment करब। बात कहै वाला तऽ जरूर छै। हमरा लिए 5 घंटा खेलियै, सार के शॉर्ट स्टार्ट करा दियै। ताहि दुआरे आँखि लाल भऽ गेल। हमर चश्मा नीरज दोस्त, हमर ओ पारवला चश्मा नीरज लऽ के चलि गेल। खैर, जऽ दियौ, जखन मिलत लऽ लेब। अहाँ तऽ सूखी हड्डी जकाँ लगैत हेतै। नहाउ नहाउ, हम तऽ तैयार छी, हमरा सिर्फ खाना खाइके छै। ई रहल अजीतके दुकान, अहाँ सबके तऽ नहि तऽ हम देखेने छी दोस्त। चलू तऽ बनल रहू ब्लॉगमे, आगाँ देखियौ की सब होइए। अभी तऽ 6-7 मिनटके बनल हैत, तऽ कमसँ कम 10 मिनटके करऽ पड़तै लियौ, ताहि दुआरे चलू बनल रहू ब्लॉगमे, आगाँ देखियौ की सब होइए दोस्त। हम सुबहमे जे ब्लॉग बनेने रहू दोस्त, ओकर एंडिंग देनाइ भूलि गेल रहू। तऽ फिलहालमे हमरा आर कखन घुमै फिरै लए आयल रहू, तऽ अभी हमरा जस्ट अभी याद आयल जे दोस्त, जे हम एंडिंग देनाइ भूलि गेल रहू। तऽ एनाहितो तऽ शाम भऽ गेल। शुरू करलहुँ ब्लॉग मतलब सुबहमे आ अभी शाम भऽ गेल, की बुझलियै? आवाज दोस्त बिसरि गेल रहू, ताहि दुआरे आवाज नहि अबैत हैत, कियाकि माइक नहि लगेने छी दोस्त। अहाँ सब एडजस्ट कऽ लेब दोस्त। अभी हमरा आरके जा रहल छी रही पर घुमै फिरैके लेल, एनाहिते मतलब की बतायब, मौके भर छै। ओतऽ मतलब अथी आर छै ने, पानी आर छै ने। तऽ अहाँ सबके ई ब्लॉग बहुत अच्छा लगल हैत, तऽ अच्छा लगल तऽ लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब सब चीज कऽ देबै। तऽ बहुत जल्द मिलै छी दोसर ब्लॉगमे, तब तकके लेल बाय, लव यू यार।